अयो की सोचलियै? कथी के बारेमे? से रातिमे जे कहने रहू नैहर जाय लेल, बाप अलगे अथी करैया, खुद कऽ लागैया जाके किछु कहै छी कि अहाँ अलगे। ये एकटा बात बताबू, घरमे गार्जियन बाबू छथिन तऽ बाबू ने सब चीज कहथिन? हैं, हम करऽ लगबै, हमरा एते जुत चलल एक बात अहाँ चलतै? कहू, अहाँके जे एतेक जुति नहि चलत तऽ मतलब छोट छोटो बातके लेल बाबूए गार्जियन छथिन? हाँ, ई सब पहिले तऽ छोट बात बात होइ छै भेलै। मौगी मेहर पर, ठीक छै छोट ने? बात हमरा भेलै। सास माय नहि यऽ ताहि ये, दुआरे ने। नैहर जा रहल छी अहाँ, ई छोट बात भेलै? हैं? नैहर जा रहल छी तऽ कतहु कतहु विदेश नहि जा रहल छी। कोनो साग सब्जी नहि छै जे कतहु मार्केट से लेबै तऽ बाबू से नहि अच्छा। पुछबै। जब बाबू वएह अहाँके मना नैहर मे करै ने हम छथि। भेलियै, ठीक छै ने, 20 साल 25 साल ए। आ नैहर से तखन हम एलियै एतऽ, तऽ नैहर जाइके लेल अहाँ सब एतेक बड़का परमिशन लेब? लड़की के बियाह भऽ जाइ छै ने तब ओकरा लेल नैहर किछु नहि रहै छै, नहि, बुझलियै? नैहर सब किछु नहि सासुरे रहै। रहै छै, दुख सुख सब एहिठाम होइ छै। फालतू के ड्रामा करै छी अहाँ। अहाँ कहबै कि नहि कहबै से कहू। हम नहि कहै छियै। आँय, ठाढ़ होबऽ लगै छै बुढ़ा, जहन बुढ़वा मना करैया जे नहि जाके छै नैहर, तऽ कैला जे छै अहाँ अट्ठा बर्ज गिरबै छियै? आँय, आ नहि कोनो काम नहि धाम, आ काम रहबो करतै तऽ चलू कहतै कि काम छै। आँय, तऽ अहाँ बुढ़बाके कहबै समझा कऽ से ने जे ककर बेटी पुतोहु नहि नैहर आ सासुर करै छै? हँ, जे हमही कऽ रहल छी। अहाँ एते नहि करै छी, अहाँ एते नहि केओ करै छै, बुझलियै नहि, हम ने? तऽ देखै छियै 10-10 दिन पर, 15-15 दिन पर दौड़ दौड़ कऽ जाइ। 6-6 महीना पर जाइ छियै? 6-6 महीना पर लोक जेतै नहि नैहर? जे जाय वला रहै छै से हर महीने महीने जाइ छै। हँ, तऽ जाय वला तऽ अहूँ जायल करू, अहूँ जायल जायल करू, हर करू। महीने महीने हफ्ते भरि हमरा तऽ पर पता जायल नहि करू। केहन घरमे बियाह भऽ गेल ने जे किछु कहै के नहि। हँ, अहाँके नहि कथू कोनो चीज जे छै ने अहाँके पूर्ति नहि हो जाय घरमे, बुझलियै ने? पूर्ति के बात थोड़े ने छै। हँ, जहन जहन सबटा नैहरेमे पूर्तिये रहके हेतै छलै तऽ तखन फेर बियाह केला के? नहि करतो तऽ अहाँ नहि करतो, कहतियै अपना बाप के। हँ, आ फेर कहि देलहुँ अहाँ नहि उकटा मुकटा नहि कयल करू। मुक्ता मुक्ता नहि कयल। जाय देब कि नहि जाय देब से कहू हमरा। हम नहि किछु कहि सकै छी। हम नहि अबैया किछु कहि बुढ़बा तऽ सकै बुढ़बा छी। लग बात। हम नौकर थोड़े ने छी सभक एतऽ जे बना बना कऽ देब सबके खाइ लेल आ सबके नौपन करैत रहब से। हँ, अरे बुढ़बा के नौकर नहि किछु कहै छै ताहि दुआरे। कहियो जवाब सवाब कऽ देबै तखन फेर भऽ जेतै, कहतै हमरा संगे एना बात करैए, एना बात करैए। ई मतलब अहाँ जे छै कथी बुढ़बा के कथी कहबै ये? सएह तऽ कहै छी बुढ़बा, अहाँ बियाह कऽ हमको कऽ लाज अनने धाक बाप नहि बियाह कऽ कऽ अनने रहै से कहू। हँ, वाह, ये कोनो मुद्दा के चिरल नहि लागल। कोन मुद्दा के किया नहि चिरब? चलि किया जाउ नहि जाउ चिरब? नैहर चलि जाउ, जाउ, कहि देबै मरि गेलै मौगी। किया मरि जायब? जाउ। हँ, किया मरि जायब हम? बुढ़बा पर हम मरि जायब? आइ आबै छै तखन हम पूछबै, ठीक छै ने? आ तकर बाद देखै छियै की करै छै, केना नहि जाय दै छै। एहि घरमे सब करी, हम सबटा कऽ धऽ कऽ दियौ सबके। आइ हम नैहर जाय लए हम की खियाइत रहब से नहि करू। ई तऽ नहि छै हम कतहु जाइ छियै सिनेमा देखै लेल, कतहु जाइ छियै घुमै लेल बाजार मार्केट, हँ, कतहु जाइ छियै शॉपिंग करैके लेल। नैहर जायके बात कऽ रहल छी। गे, चुपचाप चल जो घरमे। चुपचाप बुझले? चलि जो घरमे। आ अबै छै बुढ़बा से, बुढ़बा से बात करिए, हम हमार लगमे नहि टप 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 बाजल कर। हँ, तऽ बाजब ने टप टप? हँ, फालतू नहि के। अहाँके बाप लग बाजी, नहि अहाँ लग बाजी, तऽ की करी? नहि करतो अहाँ बियाह, नहि करैके छल तऽ। गे, मार खेबही, मार खेबही तू। मारि। खाली जे छै नैहर नैहर हपकौड़ा रखने छौ माय बाप हैं? नहि, अहाँ लेल हपकोड़ा रखलियै ने, अहाँ जायब, जाउ। हम हपकोड़ा केला खा जाओ? लिअ। हम केला जाओ हैं? बाप रे, अहाँ हपकोड़ा रखने यऽ जे बाप जे कहत हग तऽ हग आ मुँह तऽ मुँह। नहीं तो तोरा बाप के कहला पर चलियो, तोरा बाप के कहला पर चलियो। हमर बाप तऽ आगि लऽ कऽ ढारि देत अहाँ सबके, बुझलहुँ जी। ने? अहाँ अहाँके बापो पर अच्छा। कंसार के बड़ लऽ कऽ पटपटा देत दुनू के। ओ ज्यादा बाज नहीं, बुझल ज्यादा ने? बाज नहि जा। पता नहि दोसर के पुतोह केना ससुर के बात करे। हमर बेटा पुतोह तऽ चुनि सब डाइन जकाँ भनभना बेटा। डाइन जकाँ हम भनभनाइ छी? हँ, भेलै की? आ खाना बनि गेलै? कनिया लाउ खाना। बनि गेलै खाना, सबके खाने दे लेलहुँ तऽ छी आओर भनभना रहल छै। की भेलै? कुछ ई कहलियै? नैहर जेतै, ई मातम पड़ि गेल छै, एकरा बीमारी धऽ लेने छै नैहर। राइते ओना के कनिया हम कहि देने रही कि नैहर अखन जाय ओहि के नहि है, तऽ फेर ई ड्रामा कोन? एक बात कहू, किया ने नैहर सासुर करै छै? हँ, ई सब मतलब हमरा एतेक शासन मे रखने छै। ये सात तक अखने हम बड़ाई करै छलियै कि हमरा बेटा पुतोह हम ककरो पुतोह नहि। हँ, आँय? हम की आ करै छी? बस, लड़ाइ करै सुनि गेलियै तऽ लागि गेल। हमरा संग लड़ाइ करै छै? की करै छै हिनका संग? ये लड़ाई झगड़ा करे वाला तऽ बाते नहि है। हाँ, कोनो बात रहे है तऽ किया नहि जाय? आँय? एकर माय बाप के आइ फोन हमरा करब। 5 महीना 6 महीना भऽ गेल गेला। हँ, देख। किया नहि जाइ छै लोक महीना महीना दिन ये तक जाइ लोक के तऽ पुतोह साल साल भरि नहि जाइ। साल ओ जाइ ई छै तऽ नौटंकी करे ओ लगे। एकर माय बाप के के फोन सिखेलक करा, के पढ़ेलक? कहलक अपना बेटी के लऽ के चलि जा आ रखा आब अपना साथ हमरा माय बाप के फोन करते? हँ, जाहि घड़ी ई हमर बात काटि के गेलै ओहि घड़ी तऽ हम बुझी सोच कऽ देबै, मारते डंटा। ककरा मारथिन? ककरा? हमरा? हँ, कहि देलियै, हम नहि किछु कहै छियै ने तऽ अपन इज्जत बचा के राखू। हे, तखन जे किछु कहि देबै ने लाज नहि लगै छौ? मुँह हेतै ने अपने सँ। रे, तऽ काका की की लाज कहब? लागत? तोरा आब लाज की होइ छौ? कहब? तोरा सामने आँय? तोहर बाप हमरा मारत से? देखै छह? हँ, देखै छह? तोरा लाज ये होइ छौ? कुचाइल पर कुचाइल पर कुचाइल हम पर। हुनका छोड़ि देबनि? हमहूँ तहन मारबनि। देख रे मौगी के समझा ले, बहू के समझा ले। केकरा कथी समझाबिए? ज्यादा जाइ छै तऽ ज्यादा का छोड़ दक, नहि लाबऽ के छै। हम हिनका हाँ नौकर तऽ ई छियै बात की? भेल ने। हाँ जा। हम हिनका सब बुझियौ नौकर छियै, सबटा अहाँके कहब। ससुरारि से हाँ? नाता टूटि गेल। बस बस। चल। नहीं हिनके काल हम ससुरारि से नाता टूटि जेतै। हम तऽ बाप जे माय बाते के बियाह कऽ घर देने रहै। गार्जियन हम के हमर कोइ माय बाप के बियाह कऽ देने रहै, सोना के तिलक हाँ, कऽ तऽ हम बेटा के बियाह केलियै, बेटा हमर शासन मे फालतू के छलै हमरा माय बाप लग। हमरा के बताउ, दो जब बड़ाई के लिए तऽ बुराई चालू भऽ गेल। बुराइ चालू भऽ गेल, हम तऽ जेबे करबै। लेकिन धोखा। हम बापक नौकर थोड़े ने छियै जे ई हमर तखन से जे सिखबै। बुढ़वा मुँह फाड़ने है पटार पटार से भेलू नहि। नहि, हम जेबे करबै, कोनो वैल्यू नहि, चुपचाप ठीक छै ने? आइ दिनका बाद नहि हमर ससुर, नहि हम हुनकर पुतोहु। देख- ई मनसा देख- के ज्यादा अथी देख- हो गेल छै तऽ ई मनसो अब के एकरा बढ़ेलकै चढ़ेलकै? कोन मौगी है? जा के छै जा तक ने कैला कल्ला कल्ला करै छै। तऽ नीके सुखे जेतै ने, एक बार जब माना कऽ दिए तऽ फेर दोबारा एहिमे जन बुझै छै टाक तो पसारि जरूरी है। अब हो हल्ला करतै जब सर समाज जब सुनता फिर की कहता है? तोरे 10टा बात कहता। बेइज्जती तऽ हो, बदनामियो हो कि एना एना जे है हमरा मुस्लिम मारतै, जादा हमरा के दू दिन के पीटतै, लेल जादा। हाँ? कथी हम बजबै? बर्दाश्त हाँ करियै। तऽ रास्ती से सबटा जाओ। कुछ जखन कऽ धऽ दै छियै तखन तरीका की होइ कोनो बात। सब चीज के तरीके होइ छै, कहि सब दहक चीज एक बार तरीके जे से। अपन चलि तऽ जेतै। तरीका से जाओ, झगड़ा लड़ाई कऽ के जेनाइ जरूरी झगड़ा है। लड़ाई लड़ाई हम नहि केलियै ने, ई दुनू बाप बेटा करै छै, ठीक छै ने? ई दुनू बाप, हम तऽ जेबे हाँ करबै। तऽ बलजोरी करै छै जे जाओ जे- तऽ जेबे जाओ। करब, जेबे हाँ, करब, तऽ चलि ठीक छै जइहे ने? साँझमे। हाँ, तऽ जेबे करब, हमरा गाड़ी तक नहि देब जायब। गाड़ी तऽ आब गाड़ी होतै रे, नौकर बना देतो। हाँ, चढ़ाबै बनेबै जे छी नहि माथा नौकर, पर बनेबै नौकर नहि बनेने नौकर। रहबह। हो, नौकर। छोट बात नहि के लेल करतौ जे छै ने बियाह। झगड़ा जे करबै ने तऽ भय भऽ गेलै, घर सुड्डा भऽ गेलै। हाँ, तऽ कहीं बेटा खाना के पीना। बियाह नहि करतै तऽ बियाह, ठीक छै ने? तऽ नौकर नहि बनाबतिहन। हम या फोन कऽ रहल रे छियै। हमरा बहस से फोन हमरा कऽ रहल माथा छियै। खराब करू।